नमस्कार, जय मिथिला। हम छी मुकेश कुमार मिश्र, मिथिलाक्षर शिक्षा अभियान सँ। आ एखन हम सब देख रहल छी कोनो वर्ण में मात्रा कोना लगाबी। तऽ एकरा में पाछा हम सब देख लेलहुँ हँ आकार, हर्षिकार, दीर्घिकार। आब आगा देखब हर्ष उकार केना लगाबी, यानी कोनो मात्रा में उकार केना लगेबै, कोनो वर्ण में उकार कोना लगेबै। तऽ आउ देखै छी। प्रायः एकर जे छै से 3-4 टा आकृति छै, तऽ कनि एक रति कनि ध्यान से देखऽ पड़त, बुझऽ पड़त। पहिल आकृति छै, देखियौ एकटा ई छै जे वर्ण के नीचा में जो ई लगा देबै तऽ से भऽ जायत। दोसर अछि दू जकाँ दू लगा देबै नीचा तऽ से हैत। ओहिके बाद अछि तेसर अछि जे जेना देवनागरी में लगबै छै तेनाही। आ चारिम अछि ई। आब देखियौ एकर विभिन्न विभिन्न तरीका से केना हमसब लगायब सेहो देख लियौ। आब देखियौ चारू के प्रयोग कतऽ कतऽ हैत से हमसब देखै छी। उकार आब आब जेना कु अछि। आब एहिठमन एकटा चीज कनि ध्यान राखब अहाँ सब जे कोनो वर्ण में किछु वर्ण एहन अछि जाहिमे अगर उकारक मात्रा लगा देबै तऽ ओकर स्वरूप बदलि जाइ छै। जेना हमसब क लिखब तऽ क में जहन उकारक मात्रा लगेबै तऽ ओ कनि ओकर स्वरूप बदलि जाइ छै। आब ओकरा देखै छी जे आखिर केना हेतै। तऽ ई कु भऽ गेल। देखियौ बिल्कुल क सँ अलग अइ, ई अलग स्वरूप में अछि। आ एकरा शिरोरेखा से बिल्कुल चिपका कऽ राखब। तहिना खू। आब खू देखियौ, खू, गु, गु। एकरा एना लेब, एकरा एना लेब, गु। अब घू देखू, घू। सब तरहक प्रयोग अछि। एकरा जे छै से ख में सामान्यतया दू जकाँ लगायब ताहिसँ हैत। आब देखियौ कु, खू, गु, घू। आब ई देख लेलहुँ। आब किछु एहन छै सेहो देखब। आब चलू एहिसँ आगाँ देख लै छी सब वर्ण पर केना केना लगायल जाय उकारक मात्रा, जाहिसँ अहाँ सबके और स्पष्ट बुझऽ में आबय। आब चू देखै छी, च लिख कऽ ओहिमे उकारक मात्रा लगायब। तहिना छू अछि, छू में दू जकाँ लगा देबै, छू भऽ गेलै। तहिना ज, जू अछि, जू में एहि तरहक उकारक मात्रा लागत। झू अछि, एहिमे एहि तरहक लागत। आब चलू आगाँ बढ़ै छी। ट में केना लगायब, टू, तहिना ठू। आगाँ बढ़ै छी। आब केना आगाँ केना लिखब देखियौ। हम जल्दी जल्दी में देखाए दै छी सब वर्ण पर, ओ ज्यादा नीक रहत जे कि आखिरकार सब वर्ण पर केना लागत। हमसब ठू तक देख लेलहुँ हँ। आब देखै छी do, ड लिख लेब, एहिमे दू जकाँ लगा देबै। तहिना अछि धू, एहियोमे दू जकाँ लगायब। नू, नू। आब चलू तू, ई भऽ गेल तू। तहिना थू, दू। आब चलू आगाँ बढ़ै छी। धू, नू। एहिमे एहि तरहक लागत। तऽ एकरा हमसब एना लिख लेब। ई भऽ गेल नू। ठीक अछि, आब आगाँ बढ़ै छी। वर्ग में कोना लगायब तऽ प लिखब, पु, फू, बु, चंद्र लगेबै, भू, भू। भू। एकरा दोसर तरीका से सेहो प्रायः देखल गेल है। तऽ देखियौ भू मुँह तहिना यू देखब। आब यू के एकटा दोसर तरीका सेहो अछि, यू रू। आब देखियौ एहिमे जे छै से एहि तरहक आकृति लागत। ई जे आकृति छलै एकरा एहिठमन प्रयोग करब, रू। आब लू, एतऽ ल लेब, एतऽ लगबै तऽ ऊपर लऽ जायब, एकरा एना करब। ई भऽ गेल यू रू लू। आब आगाँ बढ़ै छी। देखियौ ध्यान से देखब कनि एक रति एकरा एहि पर जे छै से ध्यानाकर्षण अहाँ सबके जरूर चाही। बू, आब देखियौ एकरा केना लिखब, एकरो एनाही लिखब, बिंदी लगा देबै। तालब बेसो, तालब सौ में केना लगायब तऽ से देखियौ। मूर्धन सौ में देखियौ केना लगेबै, एहिमे कनि ध्यान राखब। एकरा ध्यान राखब, ई जे लिखब एना लिखायब, एकरा ध्यान राखब। दंत दंत सौ में केना लिखै लगेबै तऽ देखियौ दंत सौ में उकारक मात्रा हु। ई कनि बदलि गेल। तहिना अक्षो देखब, अक्षो त्रु, बस रॉय वाला प्रयोग करब एहिमे। ई वाला आकृति जे छलै ग्यू, ग्यू में जब उकारक मात्रा लगायब तऽ केना हैत, एहिठमन लगा देबै ग्यू। ई भऽ गेल उकारक मात्रा। हमसब आब आगाँ बढ़ब, अगिला वीडियो में देखब दीर्घ उकारक मात्रा, जे दीर्घ उकार कोना लगाबी कोनो वर्ण में। तऽ अहाँ सब एकरा जरूर देखू, एहिके माध्यमसँ अहाँ सबके लिखैमे सुविधाजनक जरूर होयत, ई हमरा पूरा विश्वास अछि। कतहु कोनो दिक्कत बुझाय तऽ अहाँ कमेंट बॉक्समे कमेंट कऽ सकै छी, आ एकरा ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू। अगर यूट्यूब पर देख रहल छी चैनलके सब्सक्राइब करू, ओकरा शेयर कऽ कऽ बढ़ावा दियौ। फेसबुक पर देखै छी तऽ ओहि पोस्टके शेयर करियौ, जाहिसँ बेसीसँ बेसी लोक धरि पहुँच सकै मिथिलाक्षर। जय मिथिला।